ई शरबत गोरे छियै बेटा। पहिले जे सर कुटुम अबै छलैया ने, आब तऽ देखै छियै ठंडा लोक दऽ दै छै सबके। गाँवो घरमे देखै छियै फ्रिज रहै छै, तऽ फ्रिजमे 2 गो 4 गो ठंडा रखै छै। पहिले हमरा सबके टाइममे केओ जे पाहुन अबै पहिने, तऽ इएह शरबत घोरि कऽ 2 गिलास दऽ दै पाहुन सबके। आ नेबो देखै छियै, ई नेबो, आ जकरा अपना बाड़ीमे प्रायः रहबे करै छलैया, आ जकरा नेबो नहि होय तऽ अगल बगलसँ मांगि कऽ लबै जे हे, हमरा अङ्गनामे कनि पाहुन एलै, एगो नेबो दियौ। हँ, तऽ पहिले समाज से रहै जे एक दोसरमे पट्टा रहै। आब तऽ ककरो केओ ने मांगऽ जाइ छै आ ने ककरो केओ। लेकिन पप्पा जी, सुनू ने। हँ। पहिले फ्रूटी के नहि छलै। पहिले कियो कियो अबै छलै तऽ ई शरबत पिया दै छलै। हँ, केओ कतौ किनको ओतऽ जे पाहुन अबै छलखिन हेँ, बुझलियै, तऽ ई शरबते पियबै छै। आब तऽ माजा ई सब ठंडा सब चलि एलै ने। तऽ इएह अहाँके पिया दै छलखिन हेँ। बुझलहक, ई शरबत के बहुते महत्व छै। देखक, रस एना कऽ नेबो गरलियै एहिमे। नेबो गरलियै, पीबै ने अहूँ। पप्पा जी, एहिमे देल की जाइ छै? एहिमे अहाँके कनि चीनी धऽ दै छै लोक आ कनि पानि धऽ कऽ, जतेक काज रहलै जाय गिलास के ततेक। और ओहिके बाद नेबो धऽ दै। हँ, नेबो धऽ दै छै, भऽ गेलै, ई शरबत बनि गेलै, बुझलियै? आ नेबो एनाहियो फायदा करै छै। हूँ। हँ, बड फायदा करै। हँ, नेबो एनाहियो बड फायदा करै छै, बुझलियै? आब इहोमे गाड़ि दै छी आ तहन मिला देबै। एखन रस कमे कमे छै। एहिके बाद रस ज्यादा भऽ जेतै तऽ पीबै पीबै लायक भऽ जेतै। हँ, एखनो छै रस, नहि छै से नहि। पप्पा जी, आइ हमहूँ आइ टेस्ट कऽ के देखबै केहन छै। अच्छे, दै छी अहूँके, टेस्ट कऽ कऽ देखबै अहूँ पी कऽ केहन लगैया अहाँके की। देखियौ, अहूँ सब शरबत बनौने छियै, पीने छियै? कमेंट करब। बेटा हो, हमहूँ बहुत दिन के बाद, आइ थोड़े तबियत अस्वस्थ बुझाइया, बुझलियै? तऽ बहुत दिन के बाद हमहूँ ठीके में 10 साल के बादे शरबत पीबै छियै। एना कतहु कतहु जाइ छियै तऽ रहै छै लोक शरबत के जोगाड़ काज मे, लेकिन नहि पीबै छलियै। आइ बहुत दिन के बाद ठीके में हमहूँ शरबत पीबै छियै। पप्पा जी, लेकिन हम तऽ ई शरबत हम कहियो नहि पीलियै, आइ पी कऽ देखबै। तऽ देखियौ पी कऽ कनि तहन की। ठीक छै। कनि पी कऽ, हँ, देखियौ तऽ केहन लगै छै। पी कऽ स्वाद कहू। नीक छै। नीक छै? ठंडा से नीक छै? हँ, ठंडा से बड नीक। तऽ तहन पी लियौ एके बेरमे, सुरमे पी लियौ एके बेरमे। आब ठंडा नहि ने पीबै? फ्रिजमे सँ ठंडा नहि ने उठा कऽ अनबै तहन? नहि। आँ, आब जखन हिनका पीबऽ के इच्छा हेतै तखन कनि कहिया घोरि देबै की। हँ। हँ, उपास तुपास जेना होइ छलैए बेटा, तऽ लोक अपन 1-2 गिलास पी लै छलैए। हँ, नेबो चीनी धऽ कऽ 1-2 गिलास पी लेलक आ भरि दिन अहाँके ठीक रहल। आ बहुत एहनो उपास करै छै जे पानियो तानियो नहि पीबै छै, लेकिन ओ बहुत कम लोक छै। आ उपास लोक केलक तऽ 2 गिलास शरबत पी लेलक, भरि दिन अपन ढाकैत रहल। आब तऽ रंग बिरंग के फल फूल सब किछु भेटै छै। हँ, उपास लोक करै छै आ उपास एक दिन करै छै आ हेतेक हेतेक खाइ छै, फल फूल सब खाइ छै ने, तऽ तहन ओ उपास करऽ के कोन फायदा होइ छै? उपास करऽ के मतलब भेलै जे एगो हल्का फल्का किछु अहाँ खा लिअ। एखन देखै छियै लोक सबके उपास करै छै, आधा किलो सेब खा लै छै, आधा किलो अंगूर खा लेतै। आधा किलो केला खा ले। आधा किलो केला ने तऽ दर्जन हिसाबे अबै छै ने, ओ छटा सातटा केलो खा लै छै। आब तऽ उपास की कहियो, अजब गजब उपासो होइ छै। हँ।